में एकरा राखी ताकि बांध के खा के फिर सासुर जेबै। कैला। हेलो साथी साहब, नमस्ते, नमस्कार, प्रणाम संपूर्ण गोटे के। Welcome to my blog Ishika Maithili blog. जय श्री राम। केहन छी अहाँ सब? और संपूर्ण दर्शक लोगन के हमरा तरफ से और हमर पूरा लव you Mithila team के तरफ से हैप्पी रक्षाबंधन। और ई हमर रक्षाबंधन के ब्लॉग है। हम भोरे भोरे हम सब उठलिए, बिछौना मिलेलिए, बौआ सेहो उठि कऽ तऽ खेलै है। और आइ रक्षाबंधन है तऽ भाईके राखी तऽ सब गोरा बान्हबै। और हमरा सासुर सेहो जाइके है, कैला कि हमर ननद सब बहुत बजैने है कि भाव भौजीके राखी बान्हबै। कोन भौजियोके राखी बान्हबै साथी सब? तऽ आब अखन भाई गेलै पनीर लाबऽ, दीदी चलि आयल है, दीदीके बौआ सब, सब बेटा बेटी सब चलि आयल है एतऽ। और पनीरके सब्जी बनेबै, पुलाव बनेबै और ताहिके बाद सब गोरा राखी ताखी बान्हि कऽ खा कऽ फिर सासुर जेबै, फेर ओतऽ खयबै, ओतऽ लगेबै और फिर साँझके वापस एबै। मिलने वाला आया। मम हाय बंद, हाय हाय कर दे अब, हाय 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 कर। मूड के बात खेला। ए बाप रे बा, अरे बा, अरे बा, अरे बा, ये मार लात से मार, ये फिर फिर ए ए ए। तऽ दीवा उठे भोरे तऽ खेलबे करी है। ये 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 देखी। भाई गेलै भाई। बाय बाय। ये हाय। तऽ साथी सब, नहेली, खानो बना लेली, सब चीज तैयार कऽ लेली और अपने तैयार भऽ गेली। और आब देख सकै छी, व्हाइट सूट हम पहिरने छी और इहो तैयार भऽ गेलै। कते लेट भऽ गेलै तोरा गे? छी दीदी, आशीर्वाद दू। ल। बढ़िया से राखी बांधि सकी, मगर अकेले जाइ छी तऽ तिनका। अच्छा, कोनो बात नहि ला, कोनो बात नहि ला। हमसब अतै छियौ ने तहन बहुते भैया सब ओतऽ हौ, बहिन हौ, विनीता हौ, चंचल हौ, सब हौ ने, दीदी सब आयल होतौ। कैला करै छी जा दे। हमसब दुनू बहिन जाइत रहै छलै तऽ वहाँ हौ ने, वहाँ जाइ है तऽ तब कोइ न कोइ भऽ जाइत रहै, चिन्ता नहि। फोन करी है, पुगी है तऽ। मम्मी हमर तैयार है। ए ब्यूटीफुल सब। हाँ, ब्यूटीफुल हो जाइ छै। यसमा केही छुटेको छ? फोन करी है, पुगी है तऽ। साथी सब, देखबे केलिए, सुनबे केलिए, मनसा कहलकै कि दुनू बहिन जाइ छलियै हरेक पबनीमे तऽ दुनू बहिनके विदा करै छलियै हमहूँ सब हरेक पबनीमे खुशी खुशी। एहि बाजी मन बहुत उदास हइ, लेकिन नहि देखा सकै छी। साथी सब, बयान नहि कऽ सकै छी, मनेमे राखि राखै छी, कैलाकि परिवारके अगाड़ी दुःख नहि देखा सकै छी, सब दुखी भऽ जेतै। बस मनमे हिम्मत राखने छी, हिम्मत बान्हिकऽ बैसल छी। साथी सब, मनमे कथी होइ हइ से मने जानै हइ। दुनिआके देखा कऽ कुछो नहि होतै। साथी सब, मनमे जे हइ से मनेमे। ल, तीनू गोरा बैसू लाइन लगा कऽ। साइकिल हाय, चल हाय, चल साइकिल। यताबाट राखी बाँध्न दाइ। सबै त भाइ नि त होइन? यो दाइ हो नि त ठुलो सबभन्दा। को हो दाइ? लाग्छ यो जेठो। अगरबत्तीले ऊ पोल्ला है। ल त। तऽ साथी सब रक्षाबंधनके विधि शुरू भऽ गेलै। एहि बाजी 3टा भाय है, एकटा हमर अपन भाय संजू, एकटा पीपी जे जहियासँ आयल है तहियासँ हमरा दीदी माने है आओर हमरा आओर दीदीके दुनू हाथसँ राखी बन्हबै। आओर एहि साल राहुल सेहो है, राहुल सेहो कहलकै दीदी हमरा बान्हि दियौ। सब गोरा मनीषोसँ बन्हेलकै, हमरोसँ आओर पूजा दीदीसँ सेहो बन्हेलकै। 3-3टा भायके देखिकऽ भाय बढ़ि गेलै, से बहुत खुशी लागलै आओर बहुत नीक लागलै। भाई सब होनाइ बहुत जरूरी है, से सबके बुझल है साथी सब। अब राखी बाँध्ने अनि आरती गर्ने। देखो गाइस, हम ई वाला होली ना राखी वाली थी गाइस, देखियो हे ये आइदो नि गाइस। अर्को झोलामा पनि राखी थियो त। बच्चा वाला देखी हम ई वाला राखी बांधबे एकरा सबके पो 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 करते रहि जेबै। डब्बा वाला होइन, यसले जति राख्छ कसैले राख्छ? अँ त्यही त। हो, राख्छ। के हो यस्तो? ए तिम्रो नकुद न। हे। दिखालाई देखा, दिखालाई। रेशम की डोरी से संसार बनाए। तिनचोटि गरेस् यो पनि भन्नु। यसको नानीमा भैया राखब राखी के लाज लड़का बना। रक्षाबंधन, रक्षाबंधन ए लै रक्षाबंधन ए। एक सालको रक्षाबन्धन सिद्धियो। एक सालको रक्षाबन्धन यहाँ अझै छ। हामीलाई पनि टिका लगाइदेऊ न। प्यारे भाइ भूल जाता है। तर एउटा कुरा फुलो लगाऊ। पिपी अथीमा कति कहिले भाइ टिका टिकाको मान्छे रङ्गोली बनाएको जस्तो बनाइदियो। मेरो नाकमा लगाउँछु। अभिजीत ऊपर लगेली ना। फुल फुल दिउ। तब पे निकाल, हम उधारी खाता छी। पैसा हातमा दिउ, खुट्टा धोउने मात्र। जा, दिदीलाई पनि दिनु पर्छ। ढोगिराख, एक सालको बख्रा ढोगी। खरे खरे लाग्यो। उधारी है। लाज नहीं होय तोरा? ये ने भाई रखते थे राखी के इनाम उपहार अथी आशीर्वाद उधारी रखते। दऽ दै, दऽ दै, बादमे दऽ दै, कोनो बात नहि। ये त उ निम्ने दै है। ओके गाइस, तऽ बड़का सबके रक्षाबंधन भऽ गेल। आब छोट बच्चा सबके, हमर दीदीके बेटा बेटी है तीनू, दूटा बेटा और एकटा बेटी और एकटा हमर जैदी है ट्विंकल। सब गोरा तऽ चिन्हबे करै छी। और हमर बेटी दीवा सेहो एहि बाजी रक्षाबंधन केलकै और रक्षाबंधनमे राखी बान्हलकै अपन भैया सबके। बहुत देख सकै छी कते खुशी है, कते एक्साइटेड है और कते मजा लागि रहल है एकरा। अभी छोट है तभी तऽ कुछो नहि बुझै है, लेकिन करऽमे ओकरा नीक लगी है। लेकिन धीरे धीरे सब चीज सीख जेतै, हमरा बुझाइ अगला साल तक ओ सब चीज बुझि जेतै और अपने कहतै हम राखी बान्हबै, हम भरदुतिया मनेबै, अपने कहतै, हमरा बुझाइ है। त्यसको पनि हात फर्का। तऽ दीभाके सेहो राखी बान्हि रहल अइ हमर दीदीके बेटा प्रेम। आइ काल्हि बहिनो सबके राखी बान्हैके चलन अइ, पहिले पहिले तऽ नहि छलै। आइ काल्हि भाय सेहो बहिनके बान्है हइ, बहिन भायके बान्है हइ, भाय बहिन एक दोसरके बान्है हइ। साथ ही साथ हमरा सबके रक्षाबंधन भऽ गेलै। एतऽ आब सासुर जेबै, लेकिन पहिले खाना खेबै। देख सकै छी खानामे पनीर, अच्छा पनीर बटर मसाला और चावल और अचार, मतलब चटनी। तऽ आब खाना खा कऽ ताहिके बाद जेबै हम सासुर। गाड़ी चलि आयल है, अरुण चलि एलै हमरा लाबऽ ला गाड़ी लऽ कऽ है। भाई लोग खाना खा रहा है। छोटी प्रेम। तऽ साथ ही सब नैहरामे रक्षाबंधन मना कऽ सासुर जाइ छी ननैद सब लऽ। ननैद सब कहने छलै, भौजी अहूँ आए भैया जोरे, बौओके लायब। तऽ बौआ, हम आ हमर भैंसुर आयल छलै गाड़ी लऽ के हमरा लिए ला अपने गाड़ीमे। 26 27 किलोमीटर है अपने गाँव में। तब आप 3 लीटर झूलते जाए झूलते। ना, 2.5 लीटर। हाँ, एक टाइम में। हाँ, एक 2 लीटर ना, 5 लीटर बोझा ना दोनों दोनों पेट में। बेसी घूमघाम करी जनकपुर तब। तब 5 लीटर। ए टिंकल के भूख लागल? हाँ, टिंगल के भूख लागि गेलै। भूख लागि गेलै, मुँह सुठुआयल है। कहलिए खेल। दीदी भने, दीदी दीदी। आब पुगवाला छी। दिबु, कथी खाइ छियै? के खाको बदमाश? हमर ताकिए। हाय कहू ना, हाय। चमचकनी है। देखिए, हे भगवान हो, देखिए वीडियो बनाबे तऽ केना बुराई करऽ लगलै। देखी, पहिले ई नहि कहलकै कि हम हमर भौजी है, हम न नहि छी। पहिले कहलकै खराब है। हम खराब छियै? नहीं, से बढ़िया चमचकनी भौजी छी तऽ नहि कहू चमचकनी। आँय, आ ननैद सब कथी है? बरसत बरती है। हाँ। बनि लेले एगो तऽ खाली छुछे तरुआ खियाबै है। तऽ साउन है, खेबै मांस? खेबै? मांस खाय वाला खाय तऽ तब तब कथी खाइ? मिठाई खियाबक चाही ने, जरूरत रहे ने भौजाइए खियाबे, भौजाइए के खियाबे नन सब। वाह मिठाई। है, लेने छियै। आय, कहाँ मिठाई गेलै लाओ। मिठाई? बाबू, हटि जाओ, हटि जाओ बाबू। कतऽ जाइ छै? जाइ छै दिसिला। बाबू। अरे धो के धर। दीबू, चाय पिए छी बेटा? चिया चिया। डांस करे। कहाँ जान लगे बेटा? हाँ, कहाँ? तऽ साथ ही सब सासुरोमे रक्षाबन्धन कऽ कऽ हमसब निकलि गेली साँझमे जनकपुरके लेल। जनकपुरमे काज छलै ताहि दुआरे। आओर जाइते जाइते अविनाशके सेहो हमसब पिक कऽ लेली गाड़ीमे, कैलाकि अविनाशोके जाइके छलै। आइ सबसँ पहिले तऽ कृष्णाके जन्मदिन छलै। कृष्णाके तऽ हमरा सबके जे डिजिटल सम्हारै हइ, तऽ ओकर छलै जन्मदिन। तऽ ओकर जन्मदिनमे हमरा सबके जरूर पहुँचऽके छलै, कैलाकि ओ बहुत मेहनती हइ। अहाँ सब कनि देरमे देखे लेब। लगे चलि गेलहुँ दीपक। हाँ, आ भैया चलि गेलै गाड़ी लगे कतऽ लून लांगर तक काम पड़ल छलै, घर कतहु नहि गेलियै। तऽ साथ ही साथ देख सकै छी कृष्णाके बर्थडे के केक चलि आयल आओर इएह है कृष्णा, जे हमरा सबके डिजिटलके काम सेहो सम्हारै है, पोस्टरके काम सेहो सम्हारै है आओर हमरा सबके टीमके बहुत बड़का सपोर्टर टीम मेम्बर है। तऽ ओकर जन्मदिन छलै आओर ओना अभी ओहन समय तऽ नहि हइ कि बढ़िआँसँ धूमधामसँ मनैती, लेकिन कथी करू, बच्चा हइ, बच्चाके मोन राखऽके लेल छोट मोट हमसब केक लाबि देली आओर कनिका सेलिब्रेशन कऽ देली, ताकि ओकरो मोनमे ई होइ कि हमरा कोइ ध्यान नहि दै हइ या हमरा कोइ मानै नहि हइ, या हमरा मतलब होइ हइ ने एकटा अपन हइ, अपन टीमके मेम्बर हइ, तऽ ओकरो कनि ध्यान दिअ पड़ै हइ। ओकर खुशीके लागि छोट छोट चीज करऽ पड़ै हइ। छोट छोट खुशीके लागि आदमीके सेलिब्रेशन हल्का फुल्का करऽ पड़ै हइ। ओना बड़का सेलिब्रेशन करिती यदि समय ठीक रहती तऽ, लेकिन चलू, भाय कृष्णा जे हमरा सबके एते बड़का मेम्बर हइ, सपोर्टिव हइ, ओकरा बहुते बहुते हार्दिक शुभकामना बर्थडेके, जन्मदिनके। बहुत अग्रिम, मतलब बहुत अगाड़ी बढ़े, सब आशीर्वाद हइ सब गोराके तरफसँ। आओर अहूँ सब कृष्णा भाइके सब गोरा मिलकऽ शुभकामना दियौ, विश करियौ। बहुत मेहनती हइ, अहाँ सब देखबे करै छी, हमरा सबके हरेक वीडियो हो, हरेक चीजमे सपोर्टिव हइ आओर बहुत मेहनती हइ, आओर आगामीके दिनमे सेहो सब दिन सपोर्ट करै, हम से कहब। ओके साथी सब, तऽ हमर रक्षाबंधनके एहि सालके ब्लॉग अतहि तक ल। आब भेटै छी दोसर ब्लॉगमे। ब्लॉग नीक लागल है तऽ लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर करब, आओर सम्पूर्ण गोटेके हैप्पी रक्षाबंधन हमरा आओर हमर लव you Mithila टीमके तरफसँ। जय Siyaram, good night, love you all, bye.